छियै? की कहै छियै हैं? ए छौरी का पूछी त ई भर रात कका से बतियाइत रहे मोबाइल पर। बाप रे कहाँ केकरो से बतियाइत रहै छथिन? अहाँ तऽ हरदम ककरा से बतियाइत रहे है? भर रात हमर बाबू जे है एकरा कान में झोर पड़लै हन, सुतलै हन भर रात। है बेचारा के दुख दे ई भर रात जाय के दून से बतियाले फुसुर फुसुर मोबाइल से। केकरो से नै बतियाइ छै, बाबूजी के तबियत खराब छै ने तें हुनका ओना। ए बाबू, ए बौआ रे की कहियो, हमरा बात पर यकीन नै करे, तू ही खोल के कहक। अरे बौआ जब हम सुतल आलियो ई चौरी चल एलो। हां आ कुदर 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 किदन कहाँ फुसुर फुसुर करे चलो आ चुन चुन बाजे चलो। बेटी के केना हिनकर बेटी छै ने, बेटी के बारे में लोग केना बोले छै ने? सुनलही कि नै सुनल? तू ही चढ़ाना बनाना छी का एकटा भौजा होय जे नोय के संभाल के रखै है आ तू जे बासा के छोड़ देली ओकरा। एना अहाँ के छै बहिन के बारे में लोग केना कहै छै? किया ना मारलो त की कहने छलो? आय तोरा एको रति पता हो? है के छलो गे? कोन छला छलो? यो ना भैया बदमा के अखने लइयो डंटा। हाय कोई नै छला, अहाँ किया ना दबारै छियै यो? दूधल के फोड़ देबो हम, बात तू बासल जाय छै। अहाँ एना किया दबारै छियै? कोई नै छलै, कहाँ कोई छोरा छलै? तू एकर तबेदारी नै कर। है छली देखियौ त बताउ छला के छलो? नै कोई भैया। तू बतियावा के झोंटा में आग लगा देबो हम। यो के छलो गे? यो किया मारै छियै यो? कोई नै छलै यो, कहाँ केकरो से बात करै छलखिन दाइ? के छलो छला गे? देखा से बतिया छला। अरे बौआ के बात पर नै। हां बौआ एगो बात कर न के मोबाइल जे हो कनु जे टिप टाप क के लगबै छलै। हां उ वाला छीन ले एकरा से। ए मोबाइल के एकरा मोबाइल कहां छै? कुदर कुदर करैत रहो जखन तखन। अरे बाप ई हमर मोबाइल छै, दाइ के कतौ सैते अखनी छोड़ मोबाइल। ई कनिया बसका बसका अखनी हम रखलिए रहे, हम आइ के ने चाय द के अइलिए हन ऊपर। गाझरी तू सुहरदा मुंह से बतेबा कि नै छा के हो? जल्दी बता नै त मोबाइल के फोड़ के सिम निकाल के तोड़ देबो। ई कनिया मौगी हो जे बहसे ने हो कने छोड़ी के। बाबूजी बेटी के बारे में किया आग लगबै छथिन? एकर त ज्ञान नै छन। आय चुपचाप रह, ज्यादा तू नै समझल कर। ए छौरी यो बताउ छा के हो जका से तू बतियाय छ? यो नै बतियाय छलखिन यो। बता ना गई देखियौ त के चलो बता। हरदम अहाँ दबाड़ते रहै छियै, डाँटते रहै छियै। देखियौ त कला कना देलियै। बता बता ना कपर हम फाड़ देबो। किया अहाँ बहिन रह अहाँ एना किया करै छियै? बहिन के लोक एना दबाड़ै छै? कनिया की दबाड़े है बौआ कस चैताबै है एकरा। बाबूजी झूठ के कलंक समझाबै है, सेहन काम नहीं कर। कोनो लिए चूच हमरा खानदान में आय तारीख बेटी पुतोह एहन सुंदर से रहल। चुप रहो चुप रहो, हमर नाना त कोनो काम सब नहीं केलक, ककरो से आय तारीख फोन नहीं केलक। ये यह दिन देखे खातिर तू जनम जिंदा छ। हां सुनो, अहाँ के बहिन कोनो गलत काम करे ई बाजे देतियो त तोरा हम जे है 1000 रुपया कमा देतियो। जहिया से छौरी एलो मौसी नंग से दिल्ली से तहिया से और जना लाग बहसल हो। बाबूजी हमरा बुझाया होतै ना कहीं खराब बहिन के बारे में एना नहीं करियो। बाबूजी त जे छै पगला गेलखिन जे बेटी के बारे में कलंक करै छथिन। गे तू त बजबे नै कर। ई लाली लिपस्टिक में ई जे अबरो लगे ने अच्छा लालगर वाला, आई के पीछे तोरा कोनो राज हमरा बुझा रहल हन। हां अहाँ के आ दोनों साझी मिल के कुछो कर रहल हन, गुच्छा उड़ा रहल हन। बाप बेटा हमर बाबा भरि दिन रहे काम काज में फंसल आ नहीं पता लगे तू सब के बुझै छी के। सुनो बाबूजी के उड़ियाबै हो, घर में बैठ के खाय हो आ फाउड़ियाबै हो। बाबूजी सुनथिन, कोनो हिनका चीज के एना मन में पाप फिक्र छै नै। बेटी के बारे में आ त नहीं अहाँ के हमरे बारे में अहाँ के मन में पाप य। हम दुनू जे छै से केकरा से बात करै छी? किया अहाँ अभी छोड़ी जवान जहान भेलै घर के बाहर बात नहीं करो। तू ई नहीं बुझी कि हम काम काज में बिजी रहै छियै, घर पर निगरानी रखै छियै जे घर पर के की करै है से। हे दाइ चलू बता देखियो बताऊ छड़ा के हो नहीं त मोबाइल के नहीं भैया, यो भैया फोड़ देबो। यो नहीं भैया बता बता के हो मोबाइल ला फोन नहीं त सिम के निकाल के तोड़ देबो। हां यो ई हमरा जे छै हम के जरी मोबाइल मोबाइल है। हमरा माय के देल छै मोबाइल, अहाँ के सिम तोड़बै, के मोबाइल के तोड़बै? हैं हमरा नहीं के देल हो त बाप के देल हो त तोरा गलत प्रयोग करबी ही। ला ई मोबाइल ला, हम बथन्ना में धो देबै ना भैंसी सब खुर देते फूट जेते। ला यहाँ बाबूजी के मोबाइल नहीं दऽ सकै छियै। बाबूजी हमर मोबाइल नहीं लऽ सकै छथिन। तू हमरा आइ तू बतेबा कि नहीं बतेबा? नहीं यो सुन, हम एतऽ बैठले छियै, हम मोबाइल लऽ के एलियै हन, एतऽ राखि देलियै तकिया तर में। दाइ केकरो से नहीं बात केलखिन, अहाँ बाबूजी के बात लऽ के दाइ के हरदम दबा। यानी हमर बाप झूठा भऽ गेलै। हां उनका तबियत खराब छै से बात देखियो। हम झूठ बोलू, अब हम झूठ बाजब। पहिले हम झूठे में बाजलू, अब हम झूठ बाजब। बाप के हमरा झूठा बना देलक। ई भऽ गेलै सतवादी राजा हरिश्चंद्र के पुतोह। हनुमान श्री का काम हो तो जल्दी खोल के बताऊ छड़ा के हो, नहीं तो मोबाइल के नहीं भैया, नहीं भैया फोड़ो मोबाइल के हो। भाभी बताएगा छड़ी, तू जल्दी बता। ठीक है भैया हम बता देते हैं। छोड़ दियो मोबाइल। बता बताओ क्या हो छौना? दिल्ली में रहता है भैया। दिल्ली में रहता है? हाँ। की नाम है छाड़ा के? की नाम है? आय क्या बोल लगे? बाज न हो, मुंह में जवान न हो की बाजना। नाम लग के लेके त हिचक भर रहल है। आ दोनों बाप बेटा दबाव द रहल छै त डर से त कुछ बोलबे करथिन दाइ। है ना बोल छा के नाम बता के हूं? दिल्ली में रहे या मुंबई में रहे? धान लेबै एक बार त नंगरी खींच के जे है मचोड़ देबै। सार के लल्ली पकड़ के ठोठी डाल देबै। हैं बहुत अच्छा लड़का है। बहुत अच्छा लड़का है। हाँ ये तू फैसला करेगा कि हम फैसला करेंगे? अखन बाप जिंदा हो तोरा एको रति चिंता फिक्र भेलो? हमर बाप जिंदा है भाई। बाप के पगड़ी के लाज राख तू। हैं एते मेंटल में जे रख रहल यो हन, यह सब काज कहे लगे हैं कि हमर हिम्मत कर हम इज्जत के जे है फलूदा उड़ा। एना करै छै स्कूल में के ने दोस्त रखै छै, जे गेलियै तऽ सवाल जवाब कोनो क्वेश्चने में दिक्कत भेलै तऽ पूछे के लेल दोस्त के रखने छथिन। तऽ अहाँ किया एना जिद करै छियै? कोनो तू ज्यादा दही में सही नहीं मिला, बुझला कि नहीं? तू ही जे दाल के छौंक बघार के एकरा अथी केने छै। ना बता लगे, ना बताना की बाज ना हो यो। उनसरा नाम है कि सनिचरा नाम है कि फोचना नाम है? बताना। सिटी बॉस बुझला? सिटी बॉस नाम है भैया। अरे कौन नाम भेलै रे? हैं ये हाथ दुआरा एकरा पढ़ेलक लिखेलक, तू बम्बई में जाकर दिल्ली में जाकर सिटी बस से प्रेम क लेतै। यो प्रेम नै केलखिन एक बेर त कहल ओ शर्मा के ई मजाल हैं जे हमरा बहिन से जाई लव प्यार कर। प्यार नहीं करे अहाँ के बहिन। स्कूल के कोनो सवाल जवाब होइ छै ने त उहे फोन से पूछै छै। ओ सरवा के सिटी बस नाम रहे चाहे ट्रक बस नाम रहे, सार के धक्का मार के चुन्नी चुन्नी उड़ा दे के है। ए छोड़े के नहीं है, बुझली डरबा। बाबू जे मन में से करा, हम ओइ बीच में कुछ नहीं कर सकै छिया। हमरा त विचार है कि बुलडोजर चढ़ा के अब सिटी बस के जे चपता चपता क द थोकचा उड़ा दे के है आय। हां सेक्टर जल्दी बता। 22 नंबर सेक्टर है और भुजिया गली। भुजिया गली? हाँ। ए बाप का नाम क्या है छाना के? खोल के बता बाप का नाम, जल्दी जल्दी बता। जल्दी बता बाप का की नाम है? गुंडा सिटी। गुंडा सिटी? बाप के नाम गुंडा सिटी? बाबू बउआ ये बहुत बड़ा गुंडा बुझा रहा है। ओइ छाना के बाप जे अपना छौड़ी के जे प्रेम केने है, बुझला कि नहीं? हाँ बउआ। अरे सोच समझ के कदम उठाबा, ई नहीं कि हुलुक के चल जाए आ दोनों आदमी मारल जाए ओते पर। ई बात सही कहै छ बउआ। अब कोनो उपाय तू यहाँ सोच। अब हमरा मन में एक एक उपाय आ रहा हन। एकर मोबाइल सीज करा, सिम के निकाल के सिलौटी पर थकुच का आ जेना चटनी पीछे है का नून मिरचाई के, हां हां तेना पीस का दुनू आदमी मरुआ रोटी संगे खा के खत्म कर देबे। सीज कर जल्दी जा। ए ए तो मोबाइल छड़ा के लाला? मोबाइल ना देखे भैया, अहें ने हाथ में रखने छी, हमे आर की जाना गेलौ। ए सब तोड़ का दो, निकाल बा। देखियो दाई, निकाल मोबाइल निकाल। कहां हो? हम नहीं जाने छी, हम की जाने गेलौ मोबाइल। हैं निकाल ए भैया, आ दै छियो, निकाल। तोहर बहू खाली चस्की ओकरा देलकै, मन बहसा देलक। घर के दोनों बर्बाद कर देलक। हम सब चलै छी डायरे डायरे, ई चलै है पाते पाते। हैं मरद पुरुष के कोई वैल्यू नहीं। मोबाइल के ला कैप्चर में ला। है मगिया की कहै छी? एकरा पर पूरा पूरा निगरानी राख, ई ना बाहर जाओ ना भीतर जाओ, है ना? हमेशा जे है साया के तरह तू मरैत रह, तब एकरा पता लगतै। सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब की सोच रहल छी रे? जहिना हम अपना परिवार के संगे पेश एलियै हन तहिना अहाँ सब पेश आबू, बुझलहुँ कि नहीं? मोबाइल खराबो छै आ अच्छो है, ओकरा सदुपयोग करियौ, दुरुपयोग नहीं, बुझलहुँ कि नहीं? काल्हि भऽ के जे है अहाँके संगे कहीं नीच ऊँच भऽ जेतै तऽ अहाँ रहबै मुँह देखाबै लायक। ताहि दुआरे एहि बात पर अहाँ जे पूरा ध्यान दियौ आ अपना परिवार के प्रति हमेशा सचेत रहू और अपन परिवार से। हयो जाय कत छी आ उहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमार नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झट से जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।